नहिरा में मन हमर लागे ना गे मैया पियबा मोर भेलै बड़ा रे कसैया नहिरा में मोर भए गेल। हाँ गे दाइ। जे मायके फोन करतै ने ओ अयतथिन तऽ हमरा लऽ जैतथिन, हम कते दिन एतऽ रहबौ। गे ओ तऽ हमहूँ बुझै छियै। आँय हमरा नहि शौख यऽ जे हमर दामाद अयथिन आ बेटीके लऽ जैतै। केकरा नहि शौख रहै छै जे बेटी ससुरारिमे बसै कि नैहरामे रहै। लोकके दामाद सबके देखै छियै से हमरा अपने शौख लगैत रहैए, लेकिन तेहन लेहमान छथिन जाहि बेर आबै छथिन ओहि बेर एकदम आगिए उगलऽ लगै छथिन, कते हल्ला करऽ लगै छथिन से तऽ तू बुझिते छी। गे तही ने हल्ला करऽ लगै छै, ओकरो कारण छै, तू सब तऽ बुझिते छै क्या हल्ला करऽ लगै छौ, नहि जानै छै जे कथी की सब गछने रही से याद हेतौ ने तोरा बाबू के। गे याद तऽ हमरा छेबे करे, लेकिन शादी में तऽ ओहिना ने बेटी वाला कहै छै जे हम ई देम लेहमान, ई देम ई देम, लेकिन बाद में ओते पार लगै छै बेटी के देनाइ। नहा नहा ले, नहा ले बढ़िया से। बाप रे बाप, भरि दिन में खाली झाड़ा फिरे है 10 बेर। आँय ला पंछुआ करा दै छौ। अरे छोरा की करै छी रौ? बाबू हो पंछुआ कराबै छियै। तोरे चलते देखली कि नहि, आधा मुर्गी के तू कुत्ता से खिया देले, आधा मुर्गी के ई तू बिलाइ से खिया देले, आ इहो एगो एकलौता बचल तकरो तू बार बार धुएत रहै छी कनाइ। तऽ की करियै, हगतै तऽ पंछुआ नहि करैयै? रौ हगतै तऽ ओकरा पंछुआ कयल जाइ है। तऽ की करियै? तोरा पता हौ कन सर्दी भेल छलै 2 दिन पहिले, 150 के कप सिरक आनि के हम देने छलू, आ 100 के मुर्गी ने 150 के हम ओकरा कप सिरक पीबै छी। बाबू हो एकरा नहाइयो देलियै हन। नहा देली? हाँ। कौन साबुन लगेले रे बोल? साबुन ने शैम्पू लगेलियै, डव शैम्पू। डव शैम्पू? हाँ। अरे तोरा कहने छलियौ ना उ शैम्पू नहीं लगबे के हौ। तो? चीनी प्लस लगा, चीनी प्लस। चीनी प्लस? हाँ। अच्छा ठीक है, चीनी प्लस लेबै। चल बाबू। चल। तोरा पता हौ की? आई मुर्गी पर ने मनमा के जी गरल है कन, उ चाहे कखन हम लऽ के चलि जायब। ए, हाँ। नेमनमा कहाँ दूर लेते? नेमनमा के एते अथी है जे हम दर दुनिया में एगो मुर्गी है, तोरा मालूम है कि इहे पर हमर सबके परिवार चल रहल है, इहे मुर्गी पर। एकरा ठीक से पोसे पाले के हो कन, बुझली? बाबू। की भेलै रे, कथी लए एते बाबू हल्ला करै? बाबू। की कहना? लेकिन 4 दिन 5 दिन भ गेल, अभी तक अंडा नहीं देलकै हन। अरे धीरज बान्ह ना, धीरज बान्ह ना, देबे करतै, आइ नहीं देलकै तऽ काल्हि देतै, परसू देतै, देबे करतै। देखै एते छी। मेहनत करै ई छी। मुर्गी के पीछे तो सब रहै छै पागल भेल। एकरा खाय लए देलही? ललिया छोरी केहन बात बाजि रहल है, ये हमर आन बान शान है, हाँ। घर के नून तेल इहे चलबै है, तब कहे कि मुर्गी के पीछे लागल रहै। दिल्ली बम्बे कमाए जेबहु, कोई काम काज करबहु से तऽ होइ छौ ना, मुर्गी के पीछे पीछे के दुनिया आन मान शान है। गै छड़ी तू चुप, हमरा इहे से नून तेल चले हमरा घर में, आ तू लबर लबर बाजै छै। तोरा पता हो कते समय लागे एकरा पोसे पाले में? देखी त माय के बाबू केना बोलै मुर्गी छौ। देबा मुर्गी देबा अंडा देना रे, मुर्गी देबा मुर्गी देबा अंडा देना रे, घर में है 4 गोलो अंडा के, मुर्गी देबा अंडा देना रे, घर में है 4 4 गोलो अंडा के, मुर्गी देबा अंडा देना रे। अंडा नहीं देलके बाबू हो। चल, जल्दी पथिया लगा, जल्दी पथिया, पथिया ला। ये पथिया ला, जल्दी, फूट जल्दी, जेतै अंडा। फूट जेतै अंडा के। कहाँ दे रहल रे, चला, जल्दी। खामोश। ये मियां के मेहमान एलखिन। कोई मुर्गी को हाथ नहीं लगाएगा, नहीं तो फटाक से गोली मार देगा। रे जल्दी मुर्गी उन्हें के रख, मेहमान के देखै छी ओही पर नजर छै, फेर मुर्गी लऽ ले। फटाक से गोली मार देगा, मुर्गी के हाथ लगाया था। जीजा जी, ई त हमर मुर्गी है ने बाबू? हाँ बौआ, हाँ। हाँ। हमार मुर्गी है। इहे पर हैं? हमर सबके दाल मदार है। सासू जी। हाँ, नमन जी, हैया छी। अहाँ सब गछने रही कि जाय भैंसी देब, लेकिन अहाँ जे नट्ठा भैंसी धरा देली हाथ में, हैं? ओकरा से न कोनो होना भेलै न जोना भेलै, ओ नठबे हाथे हम बेच देलियै। आब अहाँ जकरा हाथे बेचलू, जे दऽ देलू से दऽ देलू, आब नहि हम कुछ देब। मेहमान ई की कहि रहल छथिन, जे हमरा जुड़लै से हिनका देलियनि, आँय? महींसे ने देलियनि, कोनो बैल तऽ नहि हिनका देलियनि। देखी, से एगो सब बात महींस नहि काल है। बनल छी, एगो महींस के चलते हमरा लगैया फांसी पर चढ़ा देत हमर ससुराल वाला सब। किया गछ लेली तो सब? के मेहमान के समझाई ने के महींसे ने हम देलियौ। हम समझा के थक गेल छी, अब तोहे समझाबी। जीजाजी। हाँ। आब उ सब लोभ लालच छोड़ि दू, बुझलियै? हाँ। आब शादी भऽ गेलै तऽ बात खत्म ए, कर दू। वो भैंसी से कुछो नहीं हुआ, उसको छोड़ दो। हाँ। लेकिन ये मुर्गी मेरे पास को हवाली कर दो। नहीं जीजाजी, मुर्गी नहीं दऽ सकै छी। इहे से तऽ हमर पूरा परिवार चले है। हाँ। सब कुछ हमर इहे रोजी रोटी है, तऽ केना जीजाजी इहो पर अहाँ लगै छी? अहाँ चाहै छी कि हम सब रोड पर चलि आउ? ससुर जी। की भेल? बात के समझा दियो अपना बेटा के। बात की समझैये, हमरा तऽ उएह से एक मुट्ठी बीड़ियो चलि आबैया। मुर्गा मुर्गी रखने छी ताहि दुआरे ने। अहाँ चाहै छी कि हम लेग पीस नहीं खाए? आँय? मागे। की कहै छी गे? एक तऽ 6 महीना पर अलैया हमर बिदागरी करावा ले, आ कहाँ गाभिन महींस आ कहाँ एतबा टाके मुर्गी दे के एकरा से पिंड छोड़ो न। जिंदगी भर हमरा एतऽ बैसा के रखबे की? हाँ, बाबू के समझाबी न। ठीक है। एहि छौड़ा गे मुर्गी, समझी। की कहै छी? की फुसुर फुसुर बतियाबैत तऽ तकै फुसुर छी? फुसुर ई कहै छी, दाइ कहि रहल छै जे गाभिन महींस के लेल गछने रही तऽ ई छोट मुर्गिए के लऽ कऽ अपन पिंड छोड़ा ले, तऽ की करबै ले? सुन न। आँय? जे मुर्गी दऽ देबही ने। हाँ। तऽ हमहूँ बहला फुसला के कहबै जे भेलै से भेलै। हाँ, लऽ लिअ, चलू आ चलि जाय। माय गे। नहि, हम हरगिज नहि होय देबै। माय। हाँ। हम हरगिज नहि दऽ सकै छौ मुर्गी। हमर बियाह होत, हमर बहू होत, तऽ ओकरा अंडा देबै हम खाय ला बहू के। रे बजर खसुआ, तोहर मौगी नहि आयल छौ तऽ एते चिंता छौ, हमर भेल से छूटल जाइया। एगो गाभिन महींस ला आई मुर्गी दऽ देबही तऽ हमर घर बस जाय। रे, ठीके ना। कहि रहल छौ ने दाइ रे? बाबू। हाँ, हम बौआ। हरगिज नहि देबै हमरा बहू के देबै हरगिज अंडा। नहि देबै। हाँ। चाहे खून के धार किया ने बहि जाए। देख। घर वाली। हाँ, बाजू ना। अपना बाबू मैं के चेता लो, अगर मुर्गी हमको नहीं मिलेगा, हाँ, बुझा कि नहीं, तो घर में आतुल बिता दे। लेहमान आतुल नहीं बिताथिन। अतुल बिताओ चाहे कुछ भी बिताओ, जेना हम हरगिज नहि महाभारत देब। में अर्जुन मछली में तीर मार दिया था आँख में, वहीना हम मार देगा गोली एकरा आँख में। हम हरगिज नहि देबै, चाहे हमरा देह पर किया ने जेसीबी चढ़ि जाए, हम नहि देबै तऽ नहि देबै। कहलियै की देखै छियै, सब अपने में अपने कटरा कोठरी करऽ पर लागल छै। हाँ, की होइ छै गाभिन महींस से आ मुर्गी से? अरे यहाँ पागल भ गेली। हाँ, आँय? अरे नया नया ससुरारि है, सास ससुर के डरेबै नहीं, धमकेबै नहीं तऽ हमरा किछु केना देतै? आँय? ना। दुआरे डरेलियै जे भेटा वाला रहै छै ने, ओ ससुराल में अपने भेटैत रहै छै। आ बियाह के कनी दिन पहिले मतलब किछु मिलै छै आ देबऽ के होइ छै तऽ कुछे दिन में दे दै छै, आ नहि देबऽ के होइ छै तऽ छोड़ दै छै। नहि, अब नहि। जे आब भऽ गेलै 5 साल 7 साल, तऽ अहाँके किछु मिलऽ वाला यऽ आ झूठो के घिनेने छी। अरे जहिया तक हमरा जे है मन होतै तहिया तक सास ससुर से लऽ सकै छै। यहाँ किया नहि बुझै छै बात के? हैं? एहन होतियै ने, एहन जे होतियै तऽ लोग बूढ़ो बूढ़ तक ले अपना ससुरे पर निर्धारित रहितियै कि हमरा ई दिया ओ दिया। हाँ। अहाँ तऽ हमर कहना मानबे नहि करै छी, जाउ। अहाँके कहना हम की मानबै? हमर अधिकार बनै, हम दामाद छियै ओकर, जते मन होतै तते लैत तऽ रहबै। जे अहाँके नसीब में है तऽ माय बाबू हाथ उठा के देता ने, से ही लेब, ठीक छै? आ सकारल चीज 6 महीना साल भर में भेट गेल तऽ भेट गेल, आ नहि भेटै छै तऽ बुझू अहाँके नसीब में नहि यऽ। फेर देखू। अहाँ कमायब तऽ गाभिन महींस आ मुर्गी नहि हेतै, हाथी घोड़ा लोग अरज लै छै। तऽ फेर जिंदगी भरि हमरा से उल्हन अहाँ सुनैत रहब, किया नहि देतै? किया नहि? बेटी छियै अहाँ अहाँ, जीवन दामाद भर छियै अपना अहाँ। बहिन के दै छी, अहाँके माय बाबू दै छथि? नहि दै छथि ने? अहाँ बुढ़िया गाय एगो जे अहाँके बहिन के भेटल है, तकरा बाद किछु मंगलक अहाँके बहिनो या अहाँके आ माय ई बाप जे से? बंदूक देखै छियै, एहिमे से कोनो गोली छूटै है? जे हम पूछी ला रहली, कतऽ से आनलियै? राति में ड्रामा चलैत रहे डाकू बनी चुतिया। हाँ। आ उ डाकू जखने गेलै स्टेज पर से बीड़ी पिए ला मेकअप रूम में, हाँ। कि झट से लऽ कऽ भागि गेलियै। गे माय गे, चोरा के लेलियै? हाँ। देखियौ तऽ सुनू ने। कहू ने। कहीं कोनो सुनतै तऽ कहतै कि पाहुन चोरियो करै छी। उम्हर रख दियौ ने। सुनू ने। हाँ। आ ई बैग कतऽ से आनलियै? हमरा लए किछु लायल छी की? अहाँ लए किछु कहाँ से लेबै? ए ना कमाई होइ है ना धमाई होइ है। ना। ई तऽ बैग कतऽ से आनले छियै? सन पपड़ी वाला जाइत रहे लऽ कऽ लटकेने, ओकरे से मांगि लेलियै यार। खालिए छी? खालिए। हे भगवान। ताकि ई नहि कहे ससुराल के लोक सब जे नमहन कुछो नहि लऽ कऽ एलै, खालिए बैग टंगने ना, छै ठीके पिछाड़ी। कहलियै। सुनू ने, आब जे भेलै से भेलै। चलू, माय बाबू के कहियौ कि हमरा बिदागरी कऽ देतै, हमसब चलब अपना घर की। अहाँ चुपचाप रहू, बुझली कि नहि? आ देखियौ ई ढोरबा केना मुर्गी हासिल करै है, कियाकि हम बाबू क्रिया खा कऽ एलियै हन, बिना मुर्गी लेने छोड़बै ने। हे भगवान। मुर्गी कहाँ गेल ससुर जी? की भेल? मुर्गी कहाँ गेल जे मुर्गी हमरा कहलू ना नेमान जी, अहाँके मुर्गी नहीं मिलत। कथी? एक बेर कहलू ना मुर्गी नहीं देब तऽ नहीं देब। एक बार कहि देली ना जीजाजी। हाँ। हमर सबके ई अथी है कान। चेता लिअ की भेला? बाबूके। की कह ना। तू चाहै छ कि तोर ललिया बेटी जीवन भर तोरा दुआरी पर बैसल है ना। तो ई मुर्गी से की होए वाला छौ? दऽ दहो ना कि हम अपना सासुर चलि जाओ, हमरा लऽ जायत बिदागरी करा के। ना। माय गे। की? तो चाहै छै कि तोरा बेटी के सौतीना में? ना, ना। कहै छौ जमाय हम बियाह करब, हमरा दिल पर की बीतत, हमरा की हेतै हम से नहीं जान। तू दऽ दही ना मुर्गी से की होबऽ वाला छै? महींस नहीं देली तऽ नहीं देली, कम से कम मुर्गी तऽ दऽ दही तैयो हमरा लऽ जाय। आ तोरा नहीं बुझाइ छौ न, अखन कमाई खोटाई नहीं छै, तोर जीवन एहिना बीततो। कल पर जो मुर्गी के पंछुआ करबै छौ भर दिन में 4 बेर, हाँ उ करे से कोनो जीवन तोर काटे वाला छौ ना। उ मुर्गी दाना दह, तू पंजाब चल ना जा, कमेबा तहन बियाहो भऽ जतो। बैंगे गलती कहै छियै? हाँ? नहीं। आखिरी बार कहै छी, मुर्गी देबै कि नहीं? ना। हे भगवान, हे भगवान, मन होइया कि फांसी लगा के मर जेती, ना तो कपार फोड़ के मर जेती। के तो सब अखने कहने छलिए कि मुर्गी देबी, आप कहै छै नहीं देबी, किया नहीं देबी? हाँ? खिरियान के पूछ लियौ सबसे कि मुर्गी देतै कि नहीं। बाबू तो मुर्गी देबहो कि नहीं से ना बाजा? ना। मैं नहीं देबी मुर्गी? ना। हाँ? नहीं देबहो? ना। तो हम एतै मरबो आइ, हम एतै मर जाए। खरियार के अखनो पूछ लियौ। ये तो सब बजै जाइ छौ ना, मुर्गी देबही कि ना? हाँ। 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 आबै बंदूक के कोनो जरूरी नहीं है, कियाकि मुर्गी सकाय लेलकै। कहाँ है लाओ कर मुर्गी के? मुर्गी कतऽ के देलही? मुर्गी? हाँ। मुर्गी तऽ हम कोठी में धऽ देलियै। अरे सरवा, तू कोठी में क्या दऽ देली रे? उ तऽ है मुद्दे तऽ जल्दी नहीं ना। जो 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 काल्हि कनी नहीं आ जल्दी। बाबू उ तऽ अधमारू भऽ गेल होतै। अगे अखन हुकुक की हेतै ने गई? ओकरा यहाँ फ्रिज में किया नहीं रखलियै जे कोठी में धरवा देलियै? ओकरा हम सब दिन साबुन और शैम्पू से साफ करै छियै। शैम्पू आबै दियौ देखबै। लिया जीजाजी। लाओ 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 लाओ। माय के बिदागरी कऽ दही दाई के। दाई गे। बाबू, ओ बाबू। जीजाजी, यौ जीजाजी। की कहै छी? अहाँ कथी लए कनै छी? कथी लए कनै छी? हाँ। रे बहु कनतै तऽ से के करेजा नहि फटतै? अहाँके बहु है से बुझबै ई बात? ना, से तऽ हम अभी बियाह नहि भेल हमर। बात करै छी। चलू ने। नहीं कानू ले माँ। नहीं कानू। जाओ। जा जो दे। रुक जाओ रुक जाओ, एगो निनाबै छी, एगो टोकरी निनाबै छी। नहीं कान, चुप, नीके नीके जाइए बुझली, आ पहुँच के फोन कऽ दिअ जो। ठीक छै, मिस कॉल मारबो तऽ रिसीव कर लिअ। नमन एहिमे लऽ लिअ, लिअ। ध्यान देने रहब कहीं उड़ नहीं जाए। के? कहीं उड़ नहीं जाए एहिमे से। ये कोनो कुत्ता हमरा आगे पीछे घूमतै कि तुरंत गोली मारि देबै ओकरा। जाओ। हाँ। चलू लेट होइया। जाओ नमन जी जाओ। चलू। आइए। की कहै छी? आब तऽ नमनवा मुर्गी लऽ के चलि गेलै, आब की हेतै? बाबू। की? लेमनवा मुर्गी लऽ के ना चलि गेलै? हाँ। उ 64 है तऽ ओकरा से ज्यादा हम अपने 65 है। एगो बात तोरा हम कहिया बाबू? की बात हो कहना? लेमनवा मुर्गी लऽ के गेले हन, लेकिन मुर्गी अपने यहाँ अंडा देलकै। हायो जाय कत छी आ उहो चैनल के बिना सब्सक्राइब केने? ठीके कहलखुन। हमर नवका नवका मैथिली कॉमेडी देखबाक लेल एम फिल्म प्रोडक्शन के सब्सक्राइब करू, लाइक करू और शेयर करू। आहे बेल आइकन के दबनाइ नहीं भूलबै, ताकि कोनो भी वीडियो हमर सबसे पहले अहाँ तक पहुँच सके।